देखो जरा कैसे बल खा के चली है, पतली कमर लचका के चली है, कब तक मुंडे से तर पाएगी, कभी तो कुरी फंस जाएगी। दोस्त बहुत दिन भ गेल, आब मालो चेंज करे के मन करैया। आइटम चेंज। अरे बा कथी डल देले मेरे। अरे दादा रे कमे धइले रे करे जा डह गेलु रे। अरे बा कथी रहले कहि तू? माल कहलिए चेंज करती, आ पुराना भ गेलै आइटम। ए गर्लफ्रेंड दिया कहै छी माने पड़तो छड़ा। हम कहै छी लोक ओते कपड़ा न चेंज करी छै जते तू गर्लफ्रेंड चेंज करी छी, करे पड़ती ना। आब हम कहै छी रे सब दिन जे लफुआगिरी करते रहबे। उ छड़ा का एगो जो अभी रहलु से कहाँ आयल है, वो माल के चक्कर में गेल है। तो ये जय देवगन जी का जे रहै छी पट्टी बान्हि के आ ये जे मुस्कान दैत रहै छी चवनिया है बाप तोरा बुझाइ छै माल। आब तोरा बने पर तू रणबीर कपूर कला जमाना जय देवगन से तोरा रणबीर कपूर पर चलि आयल के। आ साँझ में एन्नी ओन्नी कहीं न, वही भट्ठी में आई है, वही भट्टी में। उ त जइबे करै छी त ओहि बने त का रहि गेली अपन वाली ना आ रहल है, डेली अहिए ने रहै छै, समय भऽ रहल है। I let क देत बुझाइ त बेगर भेट कैले हम जबै। कोन काम है हमरा, कोन काम है हमरा? केतनो ओकर गार्जियन हमरा घरे उपराक लेके अदे ना तो देख लिए बियाह हम करबे ओकरे से। तो हम ना करब, तू तो अपना से करबे ना। हां त अच्छा एगो बात कहत, तू हमरा दोस्त छे तो हमसे हम जाने चाहै छी, अगर हम ओकरा से बियाह करे के मन त हेबे करे, अगर ओकर गार्जियन न मानलै आ तोरा कबू के उठा के ले चले लड़की के साथ देबी तू हमर? देबी ना। सिगरेट पी, सिगरेट पी। आ जाएगा किधर? ओकरा चक्कर में पागल रहै छी, भेल पागल मालूम है तोरा? दिन भर तो ओकरे रहै छी चक्कर में घूमे, चक्कर में घूमे आ रात के नींद न होइया हमरा। दोस्त हमरो न नींद होइया, जल्दी एगो हमरो नया फसवा दू। आप छोड़ के कते पीटित ए फुलझड़ी बाजार खसवा हमरा ते पीटित रही है। आ केना है? कथि केना है? बाजार खसवा कला गाड़ी में रास्ता घेरे छियै। चलि एली पढ़ के। कथी सब भुटबा मास्टर कथी सब पढ़बी अहाँके? हम कहै छी जते पढ़ाई अहाँ दूर से बात कर न, न जानै छी तोरा। चलो भाभी हो तो मारबू लात साला सोए हो गेल। कोन भाभी? अहाँ के घर में माय बहिन नहीं हवा? ए कैला माय बहिन घरे है ना, अभी न भाग गेलिए फेर बिहान है ने आते हम तेरे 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 जाने वाले हैं। देखी बकरी के सानी देवे के रहले, कहाँ रह गेलै अभी तक ना? अथी में लुकला कनी छे तू? भैया हमरा मोटरसाइकिल गिन दवा कि ना मोटरसाइकिल हमरा? कथी भेलो मोटरसाइकिल लकेला जिधर छी तू सब मोटरसाइकिल ले कथी कर? आइ दिन हम न जेबे पर, रास्ता में दुगो छोरा सब दिन छेरी तोरे हम नहीं जेबे पर। कौन सा रहलु के रहलु रे? कहतो के नाम कहत के रहलु? हम नहीं चिन्है छी। एते दिन से तोरा सब के कोनो जे कुछ कहै छौ ते दिन से तोरा कहे ना भेलु? हां ओइ द्वारे नहीं कहै छलिया कि हमरा मन उ सब सुधर जेते, लेकिन नहीं सुधरा वाला है उ सब, सब दिन छेरैत रहैया। जो तू सब किताब धर खोग आ तै के बाद हम आबै छी। रुक हमरा के संग के सानी के आयल तू आता कोन सार सब एहन लग ठीक है, हम ओकरा जाइ छी देखै छियै। अरे एक मिनट रुको तो दोस्त छी। हां कहाँ छी? नहीं आओ तंगा काम चलियो ना, यो काम ही आओ ना, आओ तो जल्दी आओ लो। ठीक है लो हम आबै छी। दोस्त केला एते हरबाइल रहली है, देखो तब भाई जो साला सबके टटियो पूरा तोड़ देले हो बाप। उंडा मावाली सबके कामे धंधा कोनो न रही छी, सार सब टट्टी पट्टी ओगार सब कुछ ओगार देलक। ठंडा में हम कहाँ पर बनाबे? दोस्त छी। हां दोस्त ए आ गेलिए नीचे अहाँ के त खोजते खोजते देखू ना जे एखनी त केना है और सब त कथी भेल के टट्टी तोड़ देलक? अभी देखी छी दोस्त गुंडा वाला सब के काम धंधा न है, टट्टी पूरा तोड़ देलकी है। एगो बात अहाँ के यहाँ से बात रहल बताए के अरे एते धफड़ा के। हां वही के लागे अहाँ के कल हां टेंशन हवे कि बहिन हमर जे पढ़े जाइए ना तो रोड से अभी तो लड़का सब ओकरा के मतलब परेशान करे छै, तो आदमी से किनका भेंट करे के बुझले एते दिन गाड़ी से कहा तो नहीं जानकारी छले। चलू ओकरा त हम ढल्ला उड़ा देबे कोन है के दोस्त। एगो हिसाब किताब से करे पड़तो ना त बदनामी भ जाते। त कहली है ध्यान त फेर बुआ सब जेबे करती पढ़े जेबे करते। हां त एकरा सब के जाय दिउ पढ़े, एकरा सब के निफिक्र के जाओ रोकबै ना पढ़े पढ़े जाय लागे, एकरा सब के निफिक्र जाय दिउ। तेकर बाद छुट्टी का बजे होइ छै ओकरा सबके? छुट्टी ओकरा सबके 4 बजे। 4 बजे होइ छै। ठीक है त हमरा से अहाँ 3:30 बजे एहने भेटू आ तब देखू केना पकड़ाइ छै उ सब। होते ठीक होते लू निपी के टेंशन ना लेब दोस्त। टेंशन भ गेलै तही लागि रहली आयल की बड़ी टेंशन। कोई बात नहीं दोस्त, अहाँ के टेंशन हमरो टेंशन की लू जाओ निपी के ले हमहु बकरी के कनी सानी खियाबै छली ले होते ठीक। जमाना बड़ी डेंजर हो गेल बुझली। आइ काल्हि के समय तोरा एहन हो गेल है कि साईं बहू के न चिन्है छै बुझली। आरो बात कहै छी हम तोरा, आरो लड़की लड़का के न चिन्है छै, मतलब गर्ल फ्रेंड बॉय फ्रेंड के न चिन्है छै, न चिन्है। 2 दिन तोरा से बतियतो आ तेसर दिन में सिमे कार्ड चेंज रहतो। लेकिन अपन वाली तगड़ा। अरे भले ही कनका लाल मिर्चाई है लेकिन बुकनी पिसाइबे करबे बुझली। कहीं माल पटा दा माल पटा दा कथी भेलो ई बात हमर। भैया हम तो 2 महीना एगो छोरी पर लाइन मारली तब जाके पटल। रे सार हमरा तो 8 महीना लगली पटावे में। अरे साला रे तोरा सबके 2 8 10 महीना लागि गेल। 2 दिन में केना माल पटावे जी हम बुझली। एकरा से पूछ ले, एकरा से 2 दिन में बेसी समय लागे दे। रे जे मन में हल सोझे मुंहे पर बोल दै छी हम छोड़ के, डर डराइबे तब तक साला। लेकिन त छोरी पटावे मुश्किल डराइबे त जीवन में न छोरी पटतो तोरा सबसे। भैया छोरी के तो भाइयो है। सिगरेट ले देखे छोरी पटावेला चेरी पेरी यूज करे पड़े छै बुझली। मतलब मतलब कथी चेरी पेरी कथी है ये समझाबे छी ई है बुझली। ओकरा ला हमेशा डाउट वाला बात सब करे बुझली। ओकरा ओकरा अपन कला देखाबे कला जना देखे देखाबे छै तोरा तोरा मौसी करे। अच्छा तेरा के ए नन कला बुढ़वा के तोरी बाला मारी कभी मारबू भला स्वेच्छित तो भ जेबे है कि ना एने कका के न पटबलियो तोरा। आ सुन बेसी समय बर्बाद करके फायदा ना है। जाओ के रहली माल आ गेल होते छुट्टी वाला टाइम। देखी एकरा कहै छी दोस्त हमरा माल के मतलब एकर भौजी के कभी आन जान लागल रहे छै टोटल टाइमिंग एकरा माल टाइम ओकरे माल दोस्ती एकरे कहै दोस्ती एकरे कहै छी। ठीक है तू सब एंजॉय कर। बांस में दतमन सब काट दतमन काट के दतमन काट के रख ले ना साथ में घोड़ा लगाबो। अरे ए करची कटबैले रहे एकरा से ना त चैला लेके फाड़ देबो। तू कहां जा पढ़ नहीं है कनका दिन के अटक रे बाय बाय रे अब बाय बाय रे बोलबो ना कर रे बाय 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 बाय। बुढ़ी आ गए। हां बोल आई उ सुन नहीं आइल है। ए भैया मानने होते ते द्वारे ना आइल हो उ सब भने नहीं आइल बजा खसवानी त कथी कहली हम अहाँके पीछा न छोड़ब, चाहे अहाँ हमरा बियाह करके घरे आओ चाहे जेल में जाए पड़े, पीछा न छोड़ब हम अहाँके बुझलिए। साला रुक ना भाई फाइनल बात हमरा करे फाइनल हमरा से बियाह करबी के छै ये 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 सब रहलो काल। हां हां ये ये चल मर चल मर छोड़ दे ना बचाओ ना भैया। आइ दिन काम करबा तू ना का घर ना करबा तू ना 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 सर में हम सब चाहता हमरा गोर पकड़ के माफी मांग माफ कर दो हमरा।